दशहरा के दिन छै, दसो दुआर खुलल छै आ इहे दशहरा में कोनो ने कोनो सैया डाही बेटवा डाही के बेटा बेटी के काचे चबावे के छै, कियाकि इहे दशहरा में जे हमर डाइन के मंत्र छै, इहे दशहरा में हमर मंत्र सिद्ध हेतै। केकरो जे हम मारि के मचोरि के कांचे खा कऽ तकर बाद हम हाका हाकी डाइन बनि जेबै, हाका हाकी डाइन। कियाकि हमर गुरुदेव कहलकै हन कि इहे दशहरा के समय छौ, दसो द्वार खुलल छौ, इहे में तोहर मंत्र सिद्ध होतो। अगर ई मौका तोरा हाथ से चलि जेतौ तऽ फेर दोबारा तू डाइन नहीं बनबही। ताहि दुआरे एहि बेर के दशहरा में हम हाका हाकी डाइन बनि जेबै, हाका हाकी डाइन। ई खीर पूरी में जे है मंत्र पेश दिन छै, ई मंत्रायल खीर पूरी छै। नजर गुजर डैठ मुठ सब एहिमे जो, नजर गुजर डैठ मुठ सब एहिमे जो, अंतर मंतर कोका झार बेंग पदल को पेटकुनिया लाल। धोचवा धोचिया सब टोला मोहल्ला के सब कहे कि कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। हैं कोन सैया डाही बेटवा डाही के सिया बेटा के खा गेलियै हम, चिबा गेलियै हम, जे सब हमरा कहे कि कुबरी बुढ़िया डाइन छै। जब देखे है तऽ हमरा से रास्ता नहि पलै है, एन्नी मुँहे जाइके तऽ एन्नी मुँहे भागै है। कोई बात नहीं गे धचिया सब, तोरा तऽ नजर पर चढ़ेने छौ आ इहे दशहरा में तोरा हम सिया बेटा के खेबो, कांचे चढ़ेबो। जाइ छै टोला पर, आ टोला पर जाके एहि धोची सबके खीर देबै, जखने खेतै कि तखने ओकरा धऽ लेतै, धऽ लेतै। मोर पिया भेलै खटहरबा हे, हमरा ठैकते रहै छै। मोर पिया भेलै खटहरबा हे, हमरा ठैकते रहै छै। हमरा कहलकै मधुबनी घुमाए देब, हमरा कहलकै तोरा मेला देखाए देब। आइ अभियो तक दरभंगा नहि घुमैलकै हे, हमरा ठैकते रहै छै। बाप रे बाप, मधुबनीमे जे मेला लागल छै सब लोक जाइ छै देखै लए, लेकिन हमर घरवाला कहलकै घुमा देम घुमा देम, आ से एको दिन कथी लए घुमैतै, सबके से के देखै कनिया, ये कनिया छोटकी। हाँ दादी, गोर लागै। नीके रहू, नीके रहू, नीके रहू। कहली कि हमर पुतहु जो उपवास केने छलै दुर्गा पूजा के, दुर्गा पाठ करे है ना, अच्छा। तऽ कन्या भोजन करेलकै हन, तऽ कहलकै कि खीर पूरी जे छै ने प्रसादी सबटा पूरा गाँव में बाँटि दै लए, तऽ उएह दै लए एलियै हन कनिया। बैठ लेथिन ने काकी? बैठब नहि कनिया, टाइम नहि छै, पूरा टोला पड़ोसा पर जाके हमरा दै के है ना। आँय? बैठ लेथिन ना। लोक सबके देखै छियै घर में पूजा पाठ होइ है तऽ कोई सैया डाही बेटवा डाही से कोई कनको प्रसादी नहि जाइ है। बाबा धाम जाइ है ओतऽ से प्रसादी लाबे तऽ कोई ककरो नहि दै है, आ हमरा घर में जे कुछो होइ है तऽ अगने अगने जाके सबके घर के दऽ आबै छी। आँय? कियाकि हम पुराना रीति रिवाज के लऽ के चलै छियै। आइ काल्हि के मौगी सब जे एलै हन तऽ केकरो से कोई मतलब नहि रखै है, दै दिया से देखै छियै भिन भगड़ा कऽ दै है। ओतबे नहि दादी, मौगी सब जो खोम जनैत रहै छै। सही बात ने कहै छी। देतन ने लेतन। हमरो दियादनी मना कयने छलखिन जे कोई भरि दशहरा किछो देत ने कनिया तऽ नहि लेब, जा, कियाकि डैया मौगी सब बेटवा डाही सिंगा डाही सब अपना सिया बेटा के खाइ छै आ अंगने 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 कुछो ने कुछो लऽ के आयत आ देत आ खोसि देत। से हमर गोतनी कहै छलखिन, लेकिन हम ओहि विचार के नहि छियै दादी। उहे ना कहै हाँ, छी। हम एते दिन से हम अगना घर आबै छियै तऽ कहियो सुनली हन ना। हमरा बारे में? नहीं, नहीं, नहीं। नहीं ना? बाप रे दादी, हिनकर सन के तऽ लोक होय के चाही। भोर गांव में एकेगो इहे तऽ बचल छथिन। तऽ आब पहिलुका सब बुढ़िया मरि गेलै लेकिन एकेटा हमही जिंदा छी। किया? कियाकि नीक करम हम केने छी तब ना, आइ अधला करम गलत कदम के करम केने रहिती तऽ हम जिंदा रहिती। आ ओतऽ ओ पोखरि घेरा पर देखलखिन ने बुढ़िया के जे कहाँ दिन पिलुआ फाड़ि कऽ मरलै, तऽ कहाँ दिन सी नंबर के डाइन चले, भेन्ने सैया दही मरि गेल, भेन्ने रानी मरि गेल बेटवा डाही। ओछी बेटखौ के सैया डाही हमरे चढ़ा चढ़ा के बुझा गारि पढ़ैया। आँय कहली कनिया, हाँ। हमरा पास समय नहीं छै, टाइम नहीं छै, लिया ना एहिमे से एकटा प्रसादी जा, लऽ लिया। जा, जा। दादी एक तऽ अबै नहि छथिन, आबै छथिन तऽ ट्रेने धैने आबै छथिन। टाइम नहीं ना है, पूरा टोला में हमरा दै के है ना, ताहि दुआरे। हम क्या दिन सोचै छियै जे बूढ़ पुरनिया छथिन एगो दादी अयथिन एकरती चाय ताय पीथिन नीक निकुत कुछो बनबै छियै तऽ एकरती खाइयो पियो लए देबनि से अयबे नहि करै छथिन हम याद तऽ बाहर याद निकलबे नहि करै छी भरि दशहरा हमहूँ नहि निकले ला चाहै छी हमरा फुर्सते नहि रहैया खुदे सही तैं बात, दुआरे सही ले बात। ले कोई बात नहीं बाप रे दशहरा में ओहिना दुर्गा जी के साक्षात सब पर मेहरबान रहे छन कि आशीर्वाद रहे छन है ना किया नहि किया नहि हाँ। आ कोनो दोसर तेसर है, प्रसादी भेलै ना दुर्गा जी के प्रसादी भेलै हाँ हमे आर नहीं से मानै छी दादी धू छी कहीं के गे हम तऽ एक नंबर के हाका हाकी डाइन छियै तू खाली प्रसादी तऽ खो तकर बाद तोरा पता चलतौ काली कनिया हाँ दादी ठीक है तऽ हम चलै छी की ठीक छै कहै छियनि बैठे लए तऽ बैठबो नहीं करै नहीं नहीं छथिन बैठा तऽ। बहुत दिन हमरा काम है हाँ, हाँ, नहीं जा तऽ फिर पुतहु बेन हमरा बस। बात कह चलै छी हम बेन दऽ गेलै खीर पूरी के आ ओहोमे कि से दुर्गा माताके अथीवला छियै हमर दियादनी देखथिन तऽ कहीं बात उत कहथिन कियाकि मना कयने छलखिन नहि ककरो ओहिठामके खाय पियै लए फेक केना देबै कियाकि माताके प्रसादी छियै ने खा जाइ छियै हलेल कऽ अरे बाप रे बाप लगैए जेना निचला साँस निचला ऊपरके साँस ऊपरे अटकल यऽ अरे बाप रे लगै लगैए जेना पेटमे हार घुसा कऽ दाबने जाइए गए अब नहीं गए गई मैं गई गई अब नहीं गई बाप रे बाप की बगल हो गए अरे बाप रे बाप ओ भगवान अब अब नहीं गई नहीं गई मैं अब नहीं गई बाप रे गई मैं गई गई पेट फाड़ने जा जो गई गई दर्द से अब नहीं बर्दाश्त हो गई मैं गई दौड़े जो ना गई अरे बाप रे बाप रे अरे बाप रे मैं गई अरे बाप रे बाप अरे बाप रे गई जय बच्चा ले गए जा ये माई अरे बाप रे बाप ये ये आगे बे आगे बे आगे बे ये माई की भगले की ये ये हमरे बचबिए ये की भेल अरे बाप रे बाप रे देवा रे देवा ये ये तुरंत पेट गेल में छलियै अंगना में से ये पेट में दर्द बड़ जोर से होइए पेट में दर्द? होइए दे ये लगे किछु उटपटा खा लेलियै की हाँ? नहीं ये दीदी हम अंगना बाहर चली आइए अरे बाप रे कोनो आयल छलियै अंगना में के उ कुबरी दादी आयल चल के कुबरी? बाप रे बाप रे अरे दाइ पूरी रे दाइ। खीर कहलखिन के और पुतो दुर्गा पाठ केने चला ओए में जमैला कुमार पूरी के खीर खाबो खेलियै या खाइते खाइते तोरा उठ गेलै या दीदी ये चल के पहिले चलू खाए लगे बाप रे बाप हम की करियै जे वहाँ नागिन के डाइन छै कुबरी बुढ़िया उ तऽ जाइ छी भर तकै छी कहै छी जे हरियर पेपर तकै छी तऽ उ सुडा भऽ जाइ छै सूख के हाँ? तोरा के कहल चलो, मना करे छलियौ बौआ तोरा ना बाप रे बाप बस सब होइया आब एना तऽ ठीक नहि हुअ वाला छै जाइ छी जाइ छी घर में ओझा के बजा के आनै छी। कहीं देर दम धर कहीं देर दम धर हम अबै छी हमरा पलंग आबै छी। खींचने जाइए आबै छी आबै छी बाबा चलू लोक कहते कि दियादी छलै तऽ दियादनी किछु कऽ देलकै जहरे माउर दऽ देलकै लेकिन बात तऽ दोसरे छै बाबा चलू ने कनि देखियौ ने हमर दियादनी के की भऽ गेलै अरे उतना हलचल मत हो तुम की दोचिया कऽ के धऽ देलकै से नहि जान चलू ने बाबा जल्दी आउ ने और आज तांत्रिक के सामने कुछ भी नहीं है हमसे बुझै कुछ भी छी नहीं है। अहाँ पर बहुत विश्वास यऽ आउ आउ अरे बाप रे बाप बाबा देखियौ ने। राख निरंजन उठ के बैसू बाबा चलि गेलखिन बाधाओ इसको उठ के बैसू अरे बाप रे बाप बाबा यो बाबा बचा लिया यो मर जाब यो गंजा गंजा हम जाती धोछी हम डाइन से जोगिन से तब नहीं कहती रे मना कयने रही ने आगे की ककरो अंगना घर अतै कोनो तनी ओकरा से अरे बाजऽ बाप लगू रे घोर अपराध एहन बन नहीं खाए के चाही। अरे कौन लगेगी ये तुमको? ई हमर छोटकी दियादिन छै बाबा। छोटकी दियादिन? अरे ये तो बहुत बड़ा गलती कर दिया है, बहुत बड़ा गलती कर दिया है। अरे बाप रे, एक हाका हाकी के डांस से बेल लेकर के ये खा गई। बाबा बाबा आय? एल नहीं दैला कल के कि दुर्गा महारानी के प्रसादी छिए, हमर पुतौ दुर्गा पाठ करने छला, ओकरे विसर्जन लग कुमार जमै लग। तुमको समझना चाहिए कि वही इस इलाका की हाका हाकी डाइन है, हाकनी डाकनी बरम पिचासनी, हुआ तो आकाश में जो है हवा में चलती है, हमरा की पता पानी चले। पर चलती है, हैं? हमरा की पता चले बाबा यो और उसके हाथ का बैन खा गई। बाबा एते दिन गांव में ओकर डाइन कहै छथिन ने लोग चोरा नुका के, तऽ हमहूँ सब बुझै छलियै, लेकिन ई नहि बुझै छलियै हाका के सही में डाइन छै। अरे वही डाकनी इसको पेश दिया है। सोचै छलियै कि लोग दुश्मनी से ओकरा डाइन कहै छै, लेकिन अहाँ सब छै कहै छै। हमरा गाँव में एगो डाइन चले से मर गेलै पिलुआ फाड़ के, से बाबा बुझने रहिए, लेकिन आई जनमरबा डाइन के बारे में नहीं बुझने रहिए बाबा यो। हमरा कोनो उपाय जिया लिया यो, मर जाब यो, हमर प्राण घिचे यो। शिव शंभो राख रंजान ए माता काऊ कमे लगे फाड़ घुसिया देलक जेना मैया गे। ए, मेरा तंत्र मंत्र काम नहीं कर रहा है, मेरा तंत्र मंत्र काम नहीं कर रहा है। बुझाता है वो डाकनी मेरे ऊपर ही प्रहार प्रहार कर गई कर रही है, मेरे ऊपर ही प्रहार कर रही है। तऽ बाबा छी तऽ अहाँ पर केना प्रहार करतै से कहू ने। बाबा बाबा अरे तुम नहीं जानती हो। बाबा ओहे डनिया के बोलाउ ने, ओ जनमल बडाई के बोलाउ आ कहियो हमरा ठीक कऽ देत, नहीं तऽ हम मरि जाबियै, हमरा बालो बच्चा नहि भेल के। आमने सामने होतै तऽ ओकरा लाज हेतै। ठीक है ठीक है, तो मैं उसी को बुला रहा हूँ कि आखिर तुमको जो है बेल में पेश करके काहे खिला दिया। बाबा ई की बिगाड़ने छलियै देखियौ। ए हाकनी डाकनी बरम पिचासनी, ए जोगनिया ठीक का छो, जल्दी आ हमारे सामने, जल्दी आ, नहीं तो हमरा तोरा टक्कर हेतौ आ सबटा गुण बान छीन के तोरा हम जे पागल कर देबो। जल्दी आ जल्दी आ। आखिर ए बेचारी के की दिक्कत छले, की परेशान छले, तोरा की धार बिगाड़ कलकौ? वएह ने। जल्दी आ के बता की बिगाड़ने छलै। नहीं तो हमरा संगे तोरा युद्ध करऽ पड़तौ। रे हम तऽ टोलो पड़ोस में निकलै छी, लेकिन हमर दियादनी तऽ गेटो पर नहीं निकलै छै। बाप रे बाप, की की बिगाड़ देलकै यो बाबा? बाबा यो बाबा यो बचा लियो हमरा यो मैया गे। आब एहन गलती कहियो नहि करबै यो। बाप रे। रुकू ने रुकू ने। ए हाकनी डाकनी बरफ पिचासनी, ये गरथैया नाच नाचने से नहीं होगा कुछ। है तांत्रिक, किया तू हमरा बजेला हन? किया? हाँ। ए बेचारी के तू जे है की अथी कली की तो घर रखो बिगाड़ रखो। ए शायद तोरा पता नहीं छौ कि दशहरा के दिन चलि रहल छै, दसो द्वार खुलल छै, आ इएह दशहरा में डाइन जोगिन अपन मंत्र के सिद्ध करे छै, केकरो कोइक सुरे के, केकरो सेक के मार के, केकरो बेटा के मार के, तऽ ककरो भोग लऽ के। अपना पुतोह के देने रहतै, अपना बेटी के कोख देने रहतै। हमरा दियादनी सुनियौ तोरा। लगे गे सैया डाही, तोरा दादी दादी कह कऽ प्रिया देलियो, कहलियो चाय पान पिए ले, गे डनिया तोरा गू घर के अखनी पिए। रक्षा जब वएह गलती कैले तू, वएह बिरिया ए डाकनी, अरे बाप रे। अगर तुमको भलमानसी के काम है एकर तो ठीक बेचारी को ठीक कर दो, न तऽ गू ठीक घर कर दो। पियाबौ तोरा। कहि दै छौ तू हमरा बीच में बाधा नहीं डाल, नहीं तो तोरा पता न जहिना सांप नेवला के दुश्मनी भइल छै तेना हमर तोरा दुश्मनी भइल तौ। गे तू मोरवा तांत्रिक सुका से तोरा इहे पंगा। रहौ, डाइन ओझा के तालमेल हमेशा रहै छै, हम अपना तोरा में तालमेल बना के रख। ई धोती के दशहरा में बैल दऽ कऽ तब हाका हाकी डाइन बनि जेबै, हाका हाकी डाइन बनि जेबै। ए डाकनी, मोरवा तांत्रिक से पंगा लेने का मतलब समझती हो तुम? आ? नंगा कर दूंगा तुमको, तंत्र मंत्र छीन कर तुमको पागल कर दूंगा। ए तोरा जते मंत्र आजमा लेके तू आजमा ले, किया तऽ दशहरा के समय छै, दसो द्वार खुलल छै, तोहर एकोटा मंत्र काज नहीं करतौ, एकोटा मंत्र काज नहीं करतौ। ठीक है। ये डनिया बेट कटनी गे की बिगाड़ने छलौ गे धोछिया जब। ए माता, ए कामू का मच्छा, ए मैया सहाय। सहा हो शिव शंभू गोरखनाथ महाकाल तोरा की कहलियो तांत्रिक तोरा बस के बात नहीं छो हमरा कुछ केनाइ हमरा मंत्र के तोड़ नहीं छो तोरा पास तोरा पास नहीं छो हमर मंत्र के तोड़ महाकाल ये क्या कर रहे हैं आप ये क्या कर रहे हैं हमारा तंत्र मंत्र ये जोगिन पर नहीं चल रहा है ये डाकनी पर नहीं चल रहा करू है बाबा, हमको किछो शक्ति करू। दे हमको शक्ति दे ताकि इस अबला नारी को बचा सके ताकि अबला नारी को बचा सके शिव शंभू महाकाल मैं आपका भक्त हूँ मुझे बचा लीजिए मुझे बचा लीजिए इस डाकनी से बचा लीजिए तांत्रिक अखनो तोरा कहि दै छौ तऽ चलि जो ओतऽ से हमरा ई धोछी को मारि के हमरा भोग लऽ के हमरा और शक्तिशाली बनै दे ये तो अपना बेटी के कोख दीथी ना अपना पुतोह के दीथी ना बाबा यदि ठीक कर दै छी तऽ ठीक छै नहि तऽ एकरा गुम भर के फिर ये धोची तुम लोग अगर सुना तू हमरा पाओ। नहीं ठीक कलही तऽ अखनी हम बोलबै छियौ हम सबके डाकनी। आ तोरा पटक कऽ आ सब डनिया जगनिया अखनी निकालि देतौ अरे मारी जाओगी तुम मारी जाओगी रुको ना, किससे बाबा। पंगा ले रही हो यहाँ मेरा तंत्र मंत्र भी काम नहीं चल कर रहा है भोंक दिया वैसे डनिया के भोंक दिया मर जेते बाप रे बाप सोच दे भोंकने के लिए मैं नहीं आया। मैं तंत्र मंत्र से युद्ध करूंगा लेकिन मेरा युद्ध जो है वो सफल नहीं हो रहा है सफल नहीं हो रहा है तांत्रिक अखनो कहि दै छौ तू हमर रास्ता से साइड भऽ जाओ हमर रास्ता क्लियर कऽ दे कियाकि हम हाका हाकी डाइन छी हाका हाकी डाइन आगि पर चलै छियै पानि पर चलै छियै आकाश में उड़ै छियै पाताल में उड़ै छियै तो हमारा रास्ता से साइड भऽ जाओ साइड भऽ जाओ तू हमारा रास्ता से अरे हमारा बात कम से कम समझो डाकनी और जो तांत्रिक का बहुत घनिष्ठा दोस्ती होता है ताहि दुआरे कहै छौ तू चलि जो हमरा काम में बाधा नहीं डाल जाओ एता से इसको छोड़ दीजिए छोड़ दीजिए इसको इसका जान लेकर के आपको क्या फायदा होगा क्या फायदा होगा हमर मंत्र सिद्ध हेतै हम और हाका हाकी डाइन बनबै हमर देवी देवता भूत परेश मनुष्य देवा देवी जते सब खुश होते प्रसन्न होते सब हमर आगे पीछे करते सो नहीं होने देंगे हम सो नहीं होने देंगे लोग मुझे देखकर हंसेगा तालियां बजाएगा चुटकी बजाएगा धोदा धोरबा तांत्रिक से कुछ भी नहीं हुआ ठीक छौ अजमा ले तू अपन तंत्र मंत्र जते तोरा पास शक्ति हो अजमा ले तू अगर देवी देवता के पूजै छ त हमहूँ भूत प्रेत मनुष्य देवा देवी के पूजै छी अजमा ले तू ठीक है अजमा ले ठीक है ओ देवी अपनी अपनी परम पिचासनी केतबो तू तिरछुल के हिला ले कहीं तोर तिरछुल टूट न जाओ हे मैया हे दुर्गा माँ हे भगवती हे काली अगर आपका हम सच्चा भक्त हैं तो हमारे तंत्र मंत्र पर जो है शक्ति दीजिए हमारा तंत्र मंत्र को सिद्ध कीजिए ताकि इस डाकनी पर चला सकूं माता हे भगवती हे दुर्गा मैया नहीं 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 हमरा छोड़ दे हमरा छोड़ दे हमरा छोड़ दे नहीं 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 हमरा हमरा छोड़ दे हमरा छोड़ दे ठीक कर दे ठीक कर दे ठीक कर दे जल्दी आज के ठीक कर एकरा दशा लिखल छौ दशा कर दे आकर ठीक कर की बुझली घोड़वा तांत्रिक के पावर नहीं छै आय ठीक है सामने कर सामने कर एता बैठ बैठ सामने बैठ जो बेटा नहीं ये देखवा सारा दी ये की के चलो कराइयो अपनी डाकनी करण की चासनी ओम खोम चोम ओम खोम चोम अंतर मंतर को का झार बेंग पदल को पेटकुनिया लाग कनिया आराम बुझाई है हाँ दीदी उठो तो उठो तो तांत्रिक आइ तऽ हम ठीक कऽ देलियौ हन लेकिन अगला बेर से तू हमरा काम में बाधा नहीं डाली है बाधा नहीं डाली है तांत्रिक तोहो हमरा अंगना के रास्ता बिसरि जाइ ठीक है है, ना जाओ। बेची बौनी ठीक है जाओ जखनी आब देखबो ने ना सैया तो दाई ना बेटा तो तोरा बेटा के बैगन में झोर लगा के आय जखनी बारहन से झटबो फेर देख रे तांत्रिक केना बाजि रहल छौ अखनो कुछो नहीं भेलो दशहरा पूरा बाकी छो। फेर तेहन के भूसप्पा धरेबो कि सीधे मर की जेतौ। कऽ रहल छी? केना के झगड़ा हम सुलझेलहुँ, फेर अहाँ सब फेर उलझा रहल छियै? नहीं बाबा, माफ। गुस्सा में, क्रोध में बाबा। माफी मांगू, माफी मांगू। आय ओकरा से माफी ओकरा किया मांगू? आत्मा के ठेस पहुंचेबै तें दुआरे अहाँ केलक हँ। ना, ऐसे हमर पहिले डैनिया कोन से नहीं मांग सकै ठेस छी। पहुंचेने रहियै बाबा। आइ अइलै बयान लऽ कऽ पीढ़िया देलियै, बैठै लए वएह ने। कहलियै, इज्जत कलियै, कहलियै का दादी यहाँ आयब, खायब पियब, हमरा ओहिठाम अथी करब। हम की जाने गेलियै आ घर कहियो चलि जेतै। बेटवा डायरी छुच्ची एहन छै जनमल बा डाही। आँय? चुप रहो अहाँ सब, चुप रहो। है जो जो अपना स्थान पर जो। ठीक है। लेकिन आदमी कखनो जे है तकलीफ नहीं देबाक चाही। तंत्र मंत्र सिखले हँ तऽ लोक के भलाई करही, कखनो बुराई नहीं ओकर। जा। ठीक। गेलै बाबा। बहुत भारी डाकनी छलै ई, बहुत भारी डाकनी। अहाँके लाख लाख शुक्रिया रे बाबा, आदमी ठीक भऽ गेल। अरे हमरो तक नहीं छोड़लक, हमरो पछाड़ि देलकै। आ यहाँ नहीं रहतियै रह तऽ पता नहीं हम ई दुनिया में रहबो नहीं करतियै रह। या तऽ एक साल पहले बियाह भेल, बालो बच्चा के नहीं देखती रह, आ दुनिया से कम चलि जब अहाँ सब बुझै छै कि एहि तरह के आदमी छै गांव घर में डाइन जोगी, तो ओकरा से बच के रहबाक चाही, बाबा। ओकरा हाथ के बेन नहीं खेबाक चाही। हमर दियादनी कहने छलखिन, हमर दीदी है ना, समझेने रही। जे नहीं लेब, लेकिन उ बुढ़िया एलै ने, ओकरा बारे में हम की जाने गेलियै। प्रसादी के नाम कहलकै ने तऽ मुंह में धऽ लेल। हाँ। ठीक है, आय के बाद अपने सब सतर्क रहू, ठीक है? हाँ बाबा, हम समझ जा। गेलियै आब। ठीक छै बाबा। जा। गोर लगै छी, चल। जाओ, भगवती गोर लगले। आउ। दर्शक बंधु, अहाँ की देख रहल छी रे? अखनो अपना समाजमे एहन लोक सब छै जे दोसरके जे ओढ़न पेरन, ओकर खान पियन, ओकर हंसी खुशी देखल नहि जाइ छै। आब तेहन तेहन तंत्र मंत्र सीख लेने छै कि लोकके अपराध करै छै, लोकके सएह बेटाके जान लऽ लै छै। एहन नहि करबाक चाही। तंत्रे मंत्रे सीखल छी तऽ लोकके भलाइ करियौ, बुराइ कखनो नहि।